रे रे पेट में तोरा कचबी भऽ मुर्गा खाय घड़ी में जे छै से कहिते नहि छलियै। सारा दुआ कर्जा तो उठेलियै बन के हमरा धरे छै तो। ई और कुछ दिन के बात है जो ना। ना आ ई फुनगी पर के खा जाइ छै, ई छोड़ दै छै, जियान करे में मन लगै छौ। एक एकटा तोहे छै कि तोरा पनीर भुज भुज के दियौ, दाल भात आ तरुआ कऽ दै छुआ। जेना बुझे पचा लेबै ककरो। की भेलै? की भेलै कन जेकर रुपया रखने छियै ने तऽ हट घड़ी रास्ता पेरा भेटत तऽ टोकैत रहै है। उने गाँव वाली काकी से जखनी देख तखनी कहिया देबै बक, कहलियै ये जिंदा रहता है नहीं कल देबे करब। ले ले छी। परेशान करत रहे तऽ रुपया रहते तऽ हम झोपड़ी में रहती कि हम उन्हें कोठा के घर बना लेती। तब कर्जा लै छियै तऽ देबू के ने सोचियौ। हाँ? अरे तऽ अकेले कमाई वाला छियै, कतऽ से हम हाँ, देबै? सही बात है, लेने छी तऽ कोनो बुरा थोड़ी ओहे ने, लेबै। बुरा जिनके थोड़ी जान देबै, रहतै देबे तऽ दैये करबै। देबै कि नहि दऽ देबै? हाँ? तब दिन राति अथी बकरी करतै। पठरू नहि होतै तऽ बेचबै ने, से तऽ अरे अपनो बकरी के घर में कते कर्जा रुपैआ छै। देतै, एगो दूगो रुपैआ रहतै अपनो तब घर ने। में खर्चा छै, की करतै? तऽ हाँ? कहलियै सुनू ने, हमरा तऽ आदत जे भऽ गेलै मीट मछली के सब दिन के, से हमरा आलू सोयाबीन नीके नहि लगै छै। बाप रे बाप, एतऽ कर्जा से गारि फटि रहल है, मीट मछली खेबै, खस्सी खेतै, मुर्गा खेतै, बाप रे उ बाप। बात नहि छै, आदत अहीं ने धरेने छियै। आदत धरे हाँ? छी। देख मौगी, जादे लाबर चुभर नहि कर, बुझली? अजी चटर पटर नहि करे नी ओनी। एते सुनू एते ना। कर्जा रखने छियै सबके, सब दिस से सब तंग करे है, मांस मछली खाइए के। ये तऽ 2 दिन भऽ गेलै, एक दिन के बात छै जे। 2 दिन भऽ गेलै तऽ कथी भऽ गेलै? लोक एक एक महीना पर खाइ। अंडा जे खेने रहियै, 15 परसू 15 दिन, से 20 20 खेने दिन पर खाइ। कहलियै माछ ले अयती ने, रोहु माछ है साँझ में। बाप रे बाप, आगे कत्ता से आनिए पैसा है, केकरा से आनिए? आँय? पाइए नहि रहै छी। लो आउ ने, जब कर्जे करके खतै तऽ आदमी नीक जकाँ केकरा खतै से ना। मांगे? के देतै हमरा रुपैआ? हाँ, के गाँव में देतै? अहाँके कोनो नहि चिन्है। कोनो घर है छूटल जकरा से रुपैआ नहि लै छै? सबसे 5000 10,000 5000 10,000 सबसे लै छै घरे घरे। के देतै? कोई बैठे देतै देहरियो पर हमरा? दालि हमहूँ नहि जानै छियै, माछ अहाँ लऽ के आबू। एना करू, दालि भात चोखा बना लिअ, ए एक नंबर फेवरेट चोखा हमर। तऽ आरो आलू मीठ मीठ लगै छै, हमरा नहि सोहाइए। अच्छा ठीक है, चोखा नहि नीक लगे है ने तऽ दालि भात आ नहि होतै तऽ कच्चा मिरचाई के आ लहसुन के चटनी पीस ए, दियौ। चटनी खायब हम? बाप रे, भात आ चटनी हम नहि खाय वाला छी। आ कथी? जतऽ से आनू लेकिन हमरा आन के दिअ। जे कतऽ से आनिए? रुपया रहतै तब ने। तोरा हट घर दिन रात के तोरा इहे तमाशा खाली लागल। फोन ने ले ना। आ नौटंकी कर छोड़ि दे, नहि आ खेबे नहि करतै होतै ना। तऽ मुर्गे लऽ लेब, जाउ। माछ महंगा देतै तऽ मुर्गे लऽ लेब, 200 के दै छै, पैसा 200 हो घर में? हो पैसा? घर में पाइ रहै छै, घर में कतऽ से पाइ अतै? भेलै खाना पीना भेलै कि नहि भेलै? ओहि दुआरे खाना नहि बनेलियै जे आ, उम्हर से आ एहन दिन अबै छलियै तऽ उम्हर से कहै छी जे मुर्गा मांस ले कऽ अबै छलियै, आइ की भऽ गेल अहाँके? 2 दिन से देखै छी अहाँ नहि आनै छी किछो। कहलियौ तऽ रास्ता धऽ के अबै छलियै तऽ एगो तऽ हमरा टोकि देलक, दो चारि आदमी रोडे पर रहै खाड़, ओनी होके नहि एलै, होके घूम के चलि एलियै। घूम के चलि एलियै। तऽ लऽ के आबू तकरा बाद किछो होतै, एना नहि होबऽ छै। तब तक हम बर्तन बासन करै छी, जाउ। केकरा से जे हम आनी? केकरा से देतै हमरा जतऽ से उधारे? आनू अहाँ, अहाँ बुझियौ। बाप रे बा, एकरा चक्कर में हम बुझाइ बिका जायब। हम की बिकेबै? देखै छियै, देखै छियै, मौगिए के बेच देबै हम। जाइ छै, आब की करबै? मौगी खातिर तऽ कुछ भी करे पड़तै ने। उधारे पुधारे जाइ छै ककरो से मुर्गा चाहे मछली लऽ लेबै। तार भागत कते दिन, कते दिन भागत हमरा तऽ। ए कनिया सुन। की भेलन काका, केना बड़बड़ाइत जाइ छै? अरे केना नहि बड़बड़ायब? की भेल? केना नहि बड़बड़ायब? आब भलाई के जमाने नहि रहि गेलैया। अच्छा। आँय? हमरा एकटा कह, हाँ। तोरा जरूरी छल तऽ तोरो ने पाइ देने छलियह। हाँ, पाइ तऽ हम तऽ दऽ देलियनि हुनकर पैसा। देलहक ने? हाँ। आँय? अरे नहि भेला 1 महीना में, नहि भेला 2 महीना में देला, 3 महीना में देला, लेकिन देलहक तऽ। हाँ। आँय? ई मंगला नहि छै मंगला? हम्म। आँय? 5 लाख रुपया लेने अछि। 5 अच्छा, लाख 5 लाख रुपया। लेने छै? हाँ। कहिया लेलकन? ए आइ लेलकै, 1-1.5 साल भऽ गेलै। बाप रे, ओकर तऽ सुइदो बहुते भऽ गेल होतै। नहि, सुइद तुइद सब मिला कऽ भऽ गेल छै 5 अच्छा, लाख। सुइद मुइद हाँ, मिला कऽ भेल छै हाँ। 5 लाख। जहिया ओकरा ओहिठाम जाइ छी, हाँ। एको दिन नहि भेटल। हमहूँ तऽ जाइ छियै हुनके घर। पता नहि घर में रहै छै, मौगी के आगाँ कऽ दै छै, हैं? आ मौगी तेहन ओकर मुँह ठोर ओकर बहसल छै जे कहत कि ऐं दऽ देतनि ना, दऽ ने देतनि, एना कतौ लोक तंग करै छै। अरे तऽ नहि दै छनि तऽ मुखिया सरपंच के बैसाबौथ, बुझलखिन? ए। आ कहथुन जे की कहै छै हमर एतेक पैसा 1-2 पाइ वाला के बात नहि छै, से पहिले कहत एतेक पैसा के जे कहै छथिन 5 लाख रुपैआ, तऽ 5 लाख रुपैआ सस्ता छै कतौ भेल जे कोइ ककरो दऽ देतै से कहत। खाली हमरा मंगला आँय? भेट न जाय, आँय? मंगला मतलब नहि मिलै छनि, कनियो नहि। मिलै छनि। कनिये सबटा दुनू के सेटिंग छै, हम तऽ बुझै छियै ना। देखियौ। हाँ, अरे जकरा लग पाइ देने रहै छै ना, हाँ। केना कऽ असूलल जाइ छै से हम खूब नीक जकाँ बुझै छी। बुझै छथिन तऽ बुढ़वा जल्दी असूल लत, बुझलखिन? नहि तऽ असूलबे बचा लेतनि करबै। ओ। ओकरा दै के आ मोन नहि थाना होतै। पुलिस कथी चारिटा गुंडा लगा देबै, सारके हाथ पैर तोड़ि देतै। हँ, तकरा बाद असूल भऽ सुनो जेतै। ई सब कऽ कऽ समाज में रहि कऽ हिनका कोनो फायदा नहि मिलतन, बुझलखिन? जे हाथ पैर तोड़वा देथिन आ मारपीट करवा देथिन। हँ, तऽ हिनका पैसा ओसलै के छन। सुनत पहिले मुखिया सरपंच बजाबो, सबके बजा कऽ पूरा समाज के कहथुन जे हमर एतेक पैसा लेने है, माने एनाहिते चुपके चुप दऽ देने छथिन कि सन तन करबेने छथिन? अरे किछु नहि करबेने छियै। हँ, कुछो ने? कहलकै मौगी के मोन खराब अछि, हॉस्पिटल में भर्ती अछि। हँ, कनैत एलै तऽ दऽ देलियै 5 लाख रुपैआ। तऽ बुढ़वा, ओ पैसा ऊपर होय वाला नहि छै। ए, लोक दै छै तऽ लोक ओ अपन जाइ छौ पक्का तखन- काम करैया, कच्चा काम सुनऽ कऽ कऽ ना। नहि करैया, अपन कागज पत्तर लोक बना कऽ रखैया। जे पाइ लगबै छै ने, से ओते शक्ति रखने रहै छै असूलऽ के। तऽ खाली शक्ति जाइ छ छनि तऽ असूल लगतौ। हँ, तऽ जाइ छ ने तू ओकरे ओहिठाम? हम हुनके हँ, एहिठाम तऽ जाइ कनि छियै, नीक हुनकर जकाँ कनिया कहि सामान दिहऽ। देने छलै हमरा, कथी नहि लए तऽ सामान देने तेरहम छलै, किया विद्या नहि पर देलकै? जे हम उतरि जेबै तऽ केहन केहन मंगला के जैसे से देख लेने तऽ आब देखथुन, हिनकर पैसा लेने छै ई जानथिन, हमरा कोन जरूरी है तेरह। खाली भेट जाय ने। रे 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 ए, अच्छा। काका, तू? रे, मौगी छै? नहि। मौगी छै जे एना के नुआ लऽ कऽ मुँह मुँह झाँपि लै छै? नहि, धूप लग- भैंसुर हेबौ? धूप लगै छलै, तें दुआरे एना ससुर करै। लगबौ? हैं रे, लाज धाक नहि होइ छौ? हैं, लाज धाक सबटा घोरि कऽ पी गेली? है, लाज कोन बात के हो? लाज कोन बात के? कोन बात के? हैं, 2 साल पूरा जा रहल छौ आब। हैं, सूद मूर लगा कऽ 5 लाख रुपैआ भऽ तऽ गेलौ। 5 लाख रुपैआ नहि भेला, कोनो 50 लाख थोड़ी भऽ गेला। अरे जेना तोरी बजे में। 5 लाख हैं? रुपया भऽ गेलै। एते के लेलियै, देबे नहि केलियै। एकर जनम जे पचा लेबै, बड़ हम पचौआ। नहि, तोरा तऽ हम पचमा- कहलियै ने कि जब तक जिंदा छै तब तक तोर पैसा नहि बुड़ता, मरि जेबै तब बुझा के बुड़ि गेलै। रे, तऽ मरले छै ने। हमर पाइ तऽ एखन तक डूबले। कहले जे 21 साल में दऽ देबा। हैं, कहने छली ने जे कहने बेसी से छलियै। बेसी एक साल लगता। बकरी हैं? खस्सी पोसने छलै, कहलियै बेच के दऽ देबै, लेकिन ओते कोई रुपैए नहि दे। कोनो के 3000, कोनो के 4000, कोनो के 5000 दैये। आ जखन तोरा घर पर जाइ छियौ, सार घर में नुकायल रहै छै, मौगी के आगू कऽ दै छी। नुकायल रहै छै। फुलाई के आगू करै छै। काम काज नहि करै छियै? हँ, काम काज नहि करबै कि तोरा चक्कर में काम कथी काज करबै? तू पाइ देबा कि नहि देबा? पैसा हम देबा, आ जादे बेइज्जती नहि करह। पाइ लेने तऽ पाइ के बदला पाइ देबऽ। कहिया देबा, कहिया देबा? देबा। रास्ता पेरा जे टोकत रहै छै, ठीक नहि हैत। हे, तऽ भेटबे जा रास्ता पेरा पर तऽ रास्ता पेरा पर, तऽ घर पर तऽ जाइ छियौ। हैं? हँ, तऽ घर पर हम पैसा रखने छियै व्यवस्था कऽ के। रखने छै? तब की। तऽ चल चल, हमरा दऽ दे, तकरा बाद जइहे। अखन कहाँ जेबै का? चल। अखन कतऽ जेबै। जाइ छै? अखन हम जाइ छी दोसर जगह। दोसर जगह जाइ छै? हँ। गाम पर पैसा रखने छी? हँ, रखने आ छी। तऽ जेबौ तऽ कनिया दऽ देतौ ने? कनिया किया देता? हम देबा। जब तक हम घर पर नहीं रहबा, तब तक तू हमर घर पर नहीं है, बुझलह? अच्छा, दऽ दे बौआ। हे, हमरो बड़ जरूरी काज भऽ गेल, हम बुझली ने? बुझै छियै। बुझै छियै। एकटा तोरे से हम पैसा लेने छियै, कते आदमी के रुपैआ हम रखने छियै पूरा गाँव में। अच्छा अच्छा। लेकिन कोई नहीं हमरा नहि, टोकल। नहि, तू हमरा बड़ नाक दम कऽ देला। नहि, आब हमरा जरूरी भऽ गेल छै तऽ कहबे जरूरी भऽ करबो गेलै। ने। हे, मुंह पर हम मारि देबा रुपैआ, आइ दिन के बाद कहियो नहीं तोरा से रुपैआ हम लेबा। नहि नहि, लेबै किया नहि? हँ, लेकिन जरूरी हमरो भऽ गेल छै तऽ वापस कऽ देबै ने। अच्छा, कखन एबै बौआ गाम पर? जखनी एबै तू देखिहे, अगर हम घर पर रहबै तऽ समय देख के तू पहुँच जइहे। अच्छा अच्छा, आ साँझमे आबियौ? हँ, हँ। आँय? साँझमे आबियौ? हँ। अच्छा, ठीक छै बाबू, जाउ जाउ। रात अहिना माछ बरखिते रहैया, गैस खतम भऽ गेल। आँय, गैस वाला के फोन केलियै, अखन तक लऽ के देखियौ देखियौ, जर्रे तोड़ै छी। हँ, गैस राते खतम भऽ गेलै। बैठू ने, की हाल खबर? हाल खबर तऽ ठीक छै। एली हन कनि खीरा बिया लए। कहलियनि कि जे खीरा बिया देखी। अपना सब चीजके बिया अनलखिन जो बाजारसँ। ने खो ने। हँ। आ की कहै छै, खीरा बिया नहि आनलखिन, तऽ कहलियै जाइ छियै, कनि लऽ दौ कऽ आ रोपि देबै तऽ भऽ जेतै। आँय, ताहि दुआरे। टाटीमे खोसल छै ओहिना। अच्छा, रखने छी। आ सुन, एगो बात कहै छी, बुझलियै? की? देखियौ, घंटी काका भेटल छै। बुझलियै? घंटी बुढ़वाके पैसा लेने छियै, 5 लाख पाइ? रुपैआ कहाँ दिन छै बुढ़वा। पाइ नेने छियै तऽ पाइ मनसा कमतै खोटतै, माल जाल छी, बेचबै, देबे करबै की। ओ घंटियाके बाँह पता के आदत खराब छै। पाइ जे देने छी तऽ सबके कहना जरूरी छै। अहाँके कहैया, ओकरा कहै छी, ओकरा कहै छी, देखियौ। अरे सुनू, सबके जे कहै छै से कहै छै कि हमरा केहन केहन बात कहलक है। से कहब जे ई हिनका कहलकनि तऽ अहाँ हमरा नहि कहली। तऽ ताहि दुआरे की कहै छै हम सब बात कहि दै छी तऽ ओकर पाइ लऽ कऽ हमर दऽ घरवाला दियौ, भेंट होइ छै तऽ बड़ा बढ़िआँ से बतिया लै छै। माय हमरा कहलक जे घरवाला ओकर मंगला भेंटे नहि होइया, भेंट कहाँ दिन अहाँ होइ छियै, बुझलियै? तऽ हम नेने छियै पाइ जे ओकरा हम भजा के दऽ कहै दियै। छै जे हमरा ओ नहि भेंट होइया, जे हम कहलियनि जे ओकरा केला नहि कहै छथिन, तऽ नहि हमरा कनिया भेंट होइ छै, ओ हमरा भेंटे नहि पाइ होइया। लेने छियै तऽ देबे करबै, एहन नहि छै जे बुरा लेबै आ ककरो दोसर पाइ। आ दोसर चीज सुनू जे बुरा नहि लेबै, कहै छलै जे 4टा एना हमरा नहि देत लऽ कऽ, आइ 2 साल भऽ गेलै पैसाके, अभी तक नहि देलक है, तऽ हम 4टा गुंडाके छौड़ाके बजा लेबै आ हाथ पैर तोड़वा देबै, अपने मुँहे हमरा केहन सुन्दर पैसा लऽ कऽ देतै। तऽ हम कहलियै जे समाजमे रहि कऽ ई ठीक काम नहि हेतनि, ऐसे नहि मुखिया सरपञ्चके कहतै तऽ कहै छै कोनो हम साइन करबेने छियै, आ केना पैसा लेबै सेहो हम बुझेतै। बुढ़बा बहुते बाजै आ छै, कही ओकर कहि पाइ लऽ देलियै कऽ कि दऽ पाइए दिअ। नहि जानै छियै तऽ कथी बुझलियै? सरपञ्च आ मुखिया गुंडा मावाली हमरा को लेतै? तऽ से तऽ आब अहाँ सब जनबै, कहै छलै हम ठोटरी पकड़ि कऽ लऽ लेबै पैसा, तऽ हम कहलियै से तऽ आब ई ठोटरी जानथिन हिनकर पैसा लेने छनि, से पहिले कहू। सबके आँय? कहने फिर तब फल्ला पैसा नेने ये नहि दैया, पैसा नेने ये रे, अखन मर नहि गेलियै ये, कतौ चलि नहि गेलियै घर छोड़ के। आब देखियौ मरि गेलियै चलि गेलियै, लेने छियै तऽ लऽ कऽ दऽ दियौ, बुझलियै? गुहा कतौ करबै से तऽ नीक होतै, से पहिले कहू। देने छी तऽ हमरा अपने बारी छै, ओते हमरा सुरखुरु नहि कहाउ, कहलक तऽ जा। सुरखुरु के बात की भेलै? जे हमरा कहलक से हम कहै लए एलियै हन, हमरा पर मुँह चमका कऽ बजै छी से ओकरा पर बजियौ गऽ। हमरा तऽ नहि लेने छी जे हम कहै छी जे हमर पाइ लऽ कऽ बुरा दऽ दिअ, से पहिले कहू। एते के रखने छी आँय? तऽ बुराइए नहि लेलियै, ओकर पाइ बुरा लै तऽ छी। एते के रखने छियै नहि बुरेबै तऽ ओकर हमरा माने मतलब नहि अछि, ओ जानियौ अहाँ, लेकिन हमरा जे चीज कहलक की ओ चीज भेलै? लेलियै कथी के हन भाड़ा कहै लए। लेता बेटी? गांधी बुढ़बा के ददी कहल कहिया बहुत होतै कथी? राखू, ई मुर्गा पकड़ू, मुर्गा बनाओ बढ़िया से धो के गरम मसाला डालि के। जिंदे ले एलियै। हाँ, जिंदे पकड़ के सुनू लाउ। पहिले खाय लए आनै छी मुर्गा, बुझलियै? आ बुढ़बा जे बेइज्जती करैया तऽ पैसा खाइ छै तऽ अपन के खाइ छै कि दोसर के खाइ छै? अहाँ से जाइ छी मांगे ले? हमरा से मांगत तऽ हम देब, हम अहाँ से अबै छी मांगे ले, से पहिले कहू ने, अहाँ से एहन अबै बात छी बोलै मांगे छियै ले। ना, मुँह चमका हमरा कऽ जे मन तऽ मुर्गा खा, मछली खा, अहाँ जाउ। से कहू ने पहिले मुर्गा खाओ मछली, बुढ़बा हमरा कहै छै जे की कहै छै एकटा गुंडा चलू ने, कथी के बुढ़बा, बुढ़बा के तऽ डेरा तोड़ि देबै। चलू, भेटल छलै हमर रास्ता मे। मुर्गा भुजै छी, तोड़ियौ ने, यौ अहाँ घंटी बुढ़बा मारत अहाँ। हमरा भेटल छलै रास्ता मे, हम समझा बुझा देलियै। समझाबियौ आ बुझाबियौ। बात करे बाप। पैसा रखने रहबै के करू, आ फट जदी मौगी चुगली के। आँय? खाली सुनलक ना हाँ। चलि आयल हका। आ मुर्गा मछली खाइ छै तऽ ओकरा जेना बुझा। चलू ने तऽ। पैसा रखने रहबै के करू, आ फटत रहै के करू। चल। चलू चलू ने। बाड़िए में बैसै छी आ छिलै छी मुर्गा के। चलू। मंगल, ए मंगल, की बात? मंगल कतऽ छ? ओ गेलखिन उमरे घूमऽ फिरे चौक पर। चौक पर घूमऽ? हाँ। मतलब सब दिन अबै छियै तऽ चौके दिस रहै छ? आँय? हमरा कहलकै जे गाम पर पाइ रखने छी, तें एलियै हँ पाइके लेल। पाइ? हाँ। देखियौ घरमे पाइ रखै छै एखनके लोक कोनो? अच्छा, कथी भेलै? यानी पाइ दै घड़ी में तोरा सबके हाँ खल्लर ढुकि जाइ छ जे कर्जा नेने छ, आ सब दिन मुर्गा माछ मीट है। हे लाज शरम घो है के तऽ पी खाइ छी तऽ गेला। अपना पाइ के ना, कर्जा लेल छी तऽ ककरो देबै कि नहि देबै? अपना पाइ के लै छ, अपना पाइ के। भाई हमर आयल छी तऽ मुर्गा मंगै भाई छै। आयल छनि आ साँइ आयल छनि। हे चुपचाप हमर पाइ जे छै से दऽ दऽ। हे पाइ हाँ। कतऽ से दिए? पाइ होतै तऽ देबे करबै। हे घरवाला कहल क जे पाइ रखने आ तऽ छियै। घरवाला अतै ने तब। घरवाला के नुका के रखने छ, बजा के लबा। है? बजा के लबा। ए मौगी छै जे घरमे नुकायल रहतै। की भेलै काका? एम्हर एम्हर। की भेलै? देख, मौगी से हम मुँह लगबऽ नहि चाहै छियै, बुझि गेली ना? हाँ। हैं? आ पाइ यदि नेने रहै छै ककरो तऽ कनि लीब कऽ गप करै छै। ई मौगी के कनि सिखा ने, लबर लबर जे करै छौ से। तऽ तू एना कथी लए बजै छ? कथी लए एलहन कह हमरा? कथी लए लिअ? पाइ ले, पाइ लए लिअ। पाइ ले? हाँ, कहने छली ना जे गाम पर रखने हम जाइ छियै। छी अंगने मे बनाबे। हैं? तू दोसर आदमी के पाइ छलै कन, घर में एक दिन ला देन छलै रखला, फेर लऽ के चलि गेलै। लऽ के चलि गेलै? हाँ। ए तऽ तू हमरा से झूठ किया बजलै? तऽ तू ही ना लेट कऽ देलह। हैं? हम लेट कऽ देलियै? ओकर दऽ दितियै, ओकर कर्जा रहि जेतै, तोहर तोरा सधा दितियै। तऽ तू हमरा कहने छलै ने साँझ में अबै लए, हैं? तऽ साँझ में एलियौ ना? हाँ तऽ एलहा तब। देख बौआ, आब बड्ड बर्दाश्त केलियौ, आब थाना पुलिस करबौ, जेल जेमे, तकरा बादे तोरा मन ठीक हेतौ। सुना ना काका, थाना पुलिस तर तू कथी ला चलि जाइ छा कोर्ट कचहरी तर? आँय, पैसा लेने तऽ पैसा देबे करबा ना। रे 1 रुपैआ 2 रुपैआ छै, 5 लाख रुपैआ छै, 5 लाख रुपैआ कहिया देबही से कह। अच्छा रुका ना, हम सोचै छियै। आ सोचै कथी छियै, सोचै कथी छियै? रुका ना, तू दिमाग खराब करै छै। बाप रे बाप, की करू नहि करू, 5 लाख रुपैआ भऽ गेलै, कतऽ से सधेबै? बाप जिंदगी में कहियो नहि सधा पेबे 5 लाख रुपैआ। एना करै छै मौगी चस्कल छै लेकिन उहे मुर्गा मछली खाइ छै मौगिए के भरना धऽ दै छै जहिया रुपैआ सतेतिया छोड़ा लेबै। कहाँ गेलियै? ये कतऽ गेलियै? लियौ मुर्गा बाद में बनाबे, लियौ पहिले। आइ बिना नेने हम जेबौ नहि बौआ। है चुप ना। है कथी चुपा, कथी चुपा? पैसा नहि दे, पैसा दे। मसाला पीसै छलियै कहू ना। छोड़ मसाला उसला बाद में पीसब की मुर्गा बादो में खाब। की भेलै? नहीं छौ तऽ जे छौ, गहना छौ, जेवर छौ, जमीन छौ, जायदाद छौ, जे छौ ला। बुढ़बा मानबे नहीं करे है, कहे कि पैसा जब लेबो तो लइए के जब, नहीं तो थाना पुलिस कोर्ट कचहरी उतारि देबो। तो कहली कि हाँ। कुछ दिन के लिए यहाँ भरना पर चलि जाओ एकरा घरे आ जहिया पैसा सधा देबे ने तहिया फिर अहाँके छोड़ा लेब। भागाना तऽ सारा दुए कहीं के हैं। एहन मनसा तऽ पहले बार जीवन में देखलियै जे अपना मौगी के कर्जा कर्जा दुआरे की करतै जे बन्हकी धऽ हाँ, देतै। तऽ कर्जा तोरे दुआरे ने ले लियौ छल हैं? दिन रात कहै छलै मुर्गा खा मछली खा खस्सी के मीट खा आ तोरा चक्कर में एते रुपया हम उठा लेलियै। तऽ और सबके खिया ना मौगी के, आ मौगी के खिया मीट मुर्गा माछ फला खिया। देखा जादे तू अथी नहीं कर, हम तोरा कर रहल छियै ना जो। हाय हम नहीं जाए, हम नहीं जाबू मनसा रे। देखी देखी अरे कुछ दिन के बात है भरना पर ना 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 नहीं, नहीं, हमरा पुलिस के बजबऽ दिअ। 2-4 महीना बस रहे के तकर पैसा सधा देबे तो फिर वापस चलि अइहे तू। ल ना पैसा ले त कहने छले ने जे पैसा ले त पैसा देबा। कहिया तो? अरे 4-5 जब तक हम तोरा रुपया नहीं देबो तब तक रखने रहिया। हाँ। लेकिन सही सलामत हाँ। कुछो होय के नहीं चाहिए हमरा बहू के, अगर कुछो भेल त फिर सोच लह। कथी जेहना ल जाइ हमरा छै एहिठाम चौका बर्तन करतौ, हैं? ए। हमर सेवा बर्दाश्त करतौ। सुना, हैं? हाँ। जहिना तू ल जाइ छ तहिना एहने वेशभूषा में एहने रंग रूप में एहने तकर रहे के गारंटी चाही। नेने छियौ हम। गारंटी केना हैं? ने? जते जल्दी रुपैआ दऽ देबही तते जल्दी तोरा मौगी के छोड़ि देबौ। हैं? देखी तऽ। हैं, चल। ए रे पेट में तोरा काची भी बन मुर्गा खाय घड़ी में हाँ, किसी एहि से बेर में कहिते खाइ नहि छलियै। छलियै। सारा दुआ कर्जा तो उठेलियै बन के हमरा धरै छै तो। ई बेर और कुछ कर। दिन के बात है जो ना। चल।